ये दऽ देली पैसा। कहू तऽ बुआ के मत मारि लेने छलै, अभी जे नहीं ठीक होइतै तऽ पूरा इज्जत प्रतिष्ठा पानि में बुड़ि जेतै। आँय, आ उहे बाबा छलै से ठीक कऽ देलकै, कम से कम तऽ इज्जत हमर बचि गेल। कहाँ बुआ नाम लिया अभी तक, जेहे कहबे माय सेहे करब। कनिया कतऽ गेल छलह कनिया एम्हर? ये एक मिनट राखू तऽ फोन। गेल छली भाईजी धामी ल। धामी लग गेल छलह? कैला कथी भेल ग? हमरा नहीं कथू भेले भाईजी, हमरा पत्रिका के छले मत मारि लेने। मत मारि लेने छले? के छले मत मारि लेने? के कहलकै एहन गप? एहि सबके फेरी फारी में नहीं पड़। उ धामीबा सब लग जबह कि नहीं तो ओनाहिते पैसा तैसा ठके के चक्कर में कहता जे मत मारि लेने तऽ ई केने है उ केने है। ई बात केना बजे भाईजी, हमर बेटी तऽ एते दिन से कहै छली ओकरे से बियाह करब मम्मी, ओकरे से बियाह करब माय, आ अभी तक तऽ एको बेर नहीं कहै से हम ओकरा से बियाह करब, कहै जेहे कहबै सेहे करब। ए कनिया, ई सब जे है ने झूठ मूठ के बात है, एहि सब पर विश्वास नहीं कर। ई सब जे है से मानसिक बीमारी होय है। अच्छा दुनिया तू कतऽ जेबह, हमरे देखलह कोन कोन धामी लग नहीं गेलियै, जतऽ सुनै छलियै जे ई धामी एना है, ई धामी ओना है, ई धामी बड़का है, सब लग गेलियै, कतौ कुछ भेलै? आ देखक भगवान के महिमा भेलै तऽ घरे पर छियै, धामी गुनी के चक्कर छोड़ि लिए अपने मन। देख ने आब खुशी के दिन हमरा आबि गेल। आई भाईजी तऽ दीदी के बौआ उआ हा के? हाँ कनिया है, तोरा सबके जे है ने भोज खाए के दिन आबि गेलै आब। लेकिन एकटा बात कनिया, ई गप तऽ हम तोरा लए बाजि देलियै, लेकिन तू केहनो हित प्रेम होतौ तकरा लए ई गप नहि बजिह। हेतै भाईजी, हम कैला कोनो बात बाजब, खुशी के दिन है तऽ आरो खुशी वाला बात। आ होतै तऽ ओना तऽ सब बुझबे करतै, भोज बुझबे भात सब करतै। होबे करतै, तऽ अखनी खाली नहि बजिह केकर नजर केहन है। हाँ हम ताहि नहीं दुआरे। कहबै भाईजी, ओहि के टेंशन नहीं लेतै। अच्छा ठीक है। हेतै भाईजी, हम कैला ककरो कहबै? आ कहलियै हम अपन बेटी के बियाह शादी कर लितियै, कतौ एहन नीमन लड़का भेटत तऽ कहती भाईजी हमरा। कनिया कथी लए तू ओते उगतै छ? अरे उम्रे कते भेलै ओकरा सबके, पढ़ै लिखै के उम्र है, ओकरा पढ़ल लिखल रह बढ़िया जकाँ, शादी विवाह समय पर होबे करतै। नहीं नहीं भाईजी, हिन ई कोन बात बाजे, केना केना के ओहि बम बम धामी ला हम ठीक करेलियै आ फेरो कहीं ओकर मति सनकि जेती तब। अरे बाप रे, बम बम धामी ला? हाँ। ए दिनी कथी कहिया, तोहर दिमाग खराब है। अरे उ तो एक नंबर के ठक है, जाने छो हमर कते रुपया ठकने है? हमर 2 लाख रुपया ठकि लेलक, लेकिन अखन तक ओकरा बुते कुछ नहीं भेलै। नहीं भाईजी, भले उ कतबो पैसा लेही लेकिन ठीको कर दी नीके से लोग के। कनिया तू कहै छौ ठीक कर दे है, त कहाँ हमरा कनिया के ठीक कर देलकै? उ जे जे कहलकै से से हम केबे केलिए, लेकिन नहीं भेलै, ताहि दुआरे हम कहबो कि ओकरा फेरी में नहीं पड़। भाईजी सब चीज धामिये गुनी से ठीक नहीं होय है, धिया पुता त नसीब के लिखल होय है, तहिया होय के रहे तहिया भ जाय है। अच्छा ठीक है ले कनिया, लेट भ गेलै कनी, हम अबै छियै एक जगह से, जा घरे। होते होते। ठीक। हाँ गे माय, गोर लगै छियौ। बड़ बढ़िया छियै, तू छै बढ़िया जकाँ। हाँ गे माय, हम बड़ खुश छियौ। आ गे माय कथी कहै छियौ, कहूँ भगवान कृपासँ हमरा नीके सुखे बाल बच्चा भऽ गेलौ ने तऽ हम तोरा कारा बना देबौ छठियारे दिन। हाँ आ हाँ गे माय, हम कथी कहै छियौ सुन ना, तऽ तू हमर बाल बच्चाके बनेबही ने? हाँ गे माय, हमरो बेटा बेटीके बना दीहे। गे माय नहीं एबो अखुन, कहलको मेजमान नहीं जाय लागी कतौ। गे माय नीके सुखे भऽ गेलै ने तऽ हम एबो तऽ 1 साल रहबो 6 महीना। हाँ गे तू टेंशन नहीं लेना। कथी नहीं गे माय, नहीं पठे है कुछो, कहलके नहीं ककरो घर के खाइ ले, ने नैहरा से औते कोनो चीज तऽ खाइ ले। हाँ ताहि दुआरे किछु नहीं पठे है। मेजमान नहीं हौ घरे, औते तऽ हम बात करा देबो। मेजमान कते बढ़िया हो से हठवारी फल फूल आनिते रहै हो। हाँ नहीं पठै है। अच्छा माय ले बढ़िया जकाँ रहे, राखै छियै फोन। घरो अंगना ने बाहर नहीं छियै माय गे, जाइ छियै काम धंधा कऽ लै लए। होतै ले राख। देखी तऽ हमर माइयो कते खुश है ई बात सुनि कऽ, हमर घरवाला तऽ आरो बहुते खुश है। ओम ह्रीं क्रीं चामुण्डाय फट सोहा, ओम ह्रीं क्रीं चामुण्डाय फट सोहा, ओम ह्रीं क्रीं चामुण्डाय फट सोहा। सुन बौआ, हाँ आब भगवान के गोर लाग। देखी हम मनुष्य देवा के बोला लेलिए, बुझली ना? अब हम जना जना तोरा कुछ मंत्र पढ़े के लागी ओना ओना पढ़ हेतो ने। ले पकड़, ई पकड़, पकड़ ना ले, हम जना जना कुछ तेना तेना कर, चुकी है ही ना। ठीक है। ओम ओम भ्रीम क्रीम भ्रीम क्रीम फट सोहा, फट स्वाहा, ओम भ्रीम क्रीम ओम भ्रीम क्रीम फट सोहा। स्वाहा। देखी एगो बात तू कान खोल के सुन, आइ अंतिम दिन छियो, लास्ट दिन छियो, यदि आइ तू सिद्धि प्राप्त करऽ चाहै छी तऽ पछाड़ी कदम नहि कर, डटि कऽ सामना कर। आ नहि तोरा मनमे 6 5 छौ, तू अपना भाइके नहि मारऽ चाहै छी तऽ अभी तो तू हमरा कहि सकै छी। आ एना तू सिद्धि प्राप्त करबी ओना तोहर भाइ मरतौ। खोलि कऽ कह, तू अपना भाइके जान दऽ कऽ हकल डनिया ही बनऽ चाहै छी आ कि नहि? हाँ गुरुआइन, हम बनऽ चाहै छी हकल डाइन, अपना भाई के जान दऽ के। देखी, हम तोरा फेर से कहि रहल छौ, एक बेर फेर सोच ले। गुरुआइन, हम सोच लेलियै। अच्छा ठीक है, तू सोच लेली ना? हाँ। ले पकड़, एहि पर हाथ दे। लहता लैला ए, आइ तू हकल डनिया ही बनि गेलही, तोरा मार सम्हार दुनू गुण तोरा दऽ देलियौ। तू चाहबी ना हम एहि गाछ बाछ के हाकी सेहो तू हाँकि सकै छी। तू जकरा पर नजर उठा कऽ ताकबी ना ओ आदमी भस्म भऽ जेतै, ओकर मृत्यु भऽ जेतै। तोरा से ने एहि टोलामे आदमी आब हर हर काँपतै, नजर उठा कऽ तोरा ऊपर कोई नहीं ताकतौ, तते शक्तिशाली तू बनि गेलही। गुरुआइन, हम तऽ उहे तऽ चाहबे करै छलियै। एगो बात कहतो गुरुआइन, हमर भाई तऽ होते मरि गेल नहि? तोहर भाई मरलो तब ने तू गुण प्राप्त केलही। यदि तोहर भाई नहीं मरल रहते तू गुण प्राप्त कर सकती। कोनो बात नहीं गुरुआइन, हमर भाई मरि गेलै ने, एकरा से कोनो माया डरे नहीं छलै हमरा। सुन, आप से अपना दुनू कोई गुरु गुरुआइन मिल कऽ एहि टोला में ना डाइन के ना सबके भीतरी में डर पैसेबै, बुझली कि नहीं? हाँ गुरुआइन। आ हम तोरा जे जे कहबो से से तोरा करही पड़तो। ठीक है गुरुआइन। पूरा टोला के आदमी के ना अपना दुनू कोई से ना डर होबाक चाही, डर पैसाबे के अपना सबके, बुझली कि नहीं? हाँ गुरुआइन। अच्छा ठीक है, चल अपना सबके ई जब पूजा समाप्त भऽ गेलौ, ई सबटा उठबै पुठबै छियै, एहि जैसे निकल। दे तऽ कते घास भूसा भऽ गेलै। जाले हम नहि करबै ताले एहने छोड़ि दे, फूलके होश पलट देतै ई घास। बाप रो बाप, कते घास भऽ गेल हे। देखी तऽ पूजा करै लए जेबै लोक जे तोड़ै लए, एहन कऽ कहै छियै साफ कऽ दियौ तब ने साफ कर। ये पत्रिका बौआ ये कथी लए दौड़ै छियै? कथी भेल ये काकी, की कहू, जुलुम भऽ गेलै ये। जुलुम भऽ गेलै? कथी भेलै ये से जुलुम भऽ गेलै कहू ना? ये ओ इनरजीत भैया नहीं है? हाँ, कथी भेलै इनरजीत के? ओ मरि गेलै या। मरि गेलै? कथी भेलै से मरि गेलै ये? ये कहाँ कुछ भेलै, सुनली अचानक में मरि गेलै या। आ ये बौआ, तऽ इनरजीत के रखने है कतऽ? हम धामी नहीं है, ओकरे लोग सब उठा के लऽ गेलै या। जेबी देखे के लागी चलू ना। ये हमरा तऽ कने कतौ नहि जाय, अहाँ जाउ ने, हम अबै छी। अच्छा ठीक है काकी, अहाँ नहीं जायब तऽ नहीं जायब, हम जाइ छी। हाँ जाउ बौआ। हे भगवान, कथी भऽ गेलै? कैला मरि गेलै? कोने नहि जाला, एबो नहि करे, हम कथी करू? चलि जाउ, ई थोड़बे जिंदा हेतै फेरो, देख लेती एक बारी। हम बहुत जाउ कि नहि जाउ, डरो आ मर्दबा बड़े बजऽ लगतै। हो भगवान, कथी भऽ गेलै? बड़ बढ़िआँ आदमी छलै हो। मन है कखन देखू छटपट धने ना मनमे एबो नहि करे। ई कुदनवा काका कते नीक आदमी रहे, आ एकर बेटा सार निछक चंडाल। तह तऽ दसई आयल छलै, पैसाके जरूरी छल ग, आ 2 दिन पहिले कहि देने रही जे पैसा भैया बुआ रहो जे हमरा दिहा, जे ब्याज होतो से ब्याज सहित हम तोरा दऽ देबौ, अखन पैसा तैसा नहि गछि लेलक आ तब नहि देलक, जेना हम पचा लेबै। हम कहन बड़का बेईमान छियै, एके माघे जार नहि जाइ है, फेर 9 बे माघ अगर जरूरी जहिया हमरा से पड़लो ने तऽ बुझि जइहे पपनी में हम सब 54 सौ देबो। बाऊ, कखन मन है चलि जाउ, एबो नहि करे। चलि जेबै बिन पूछल तऽ बड़े बात कहीं कहते हमरा। कथी भेलै नहि भेलै मन है कखन देखू। कथी हेतै? कुछो नहि, हम चलि जेबै रे सुते तऽ चलि जाउ, नहि बात कहीं कहत। ओ भगवान, ओ कथी भऽ गेलै ओकरो? एनर्जी तऽ बा कते बढ़िआँ छलै। कथी भेल ग? कैला ने छटपटाइ छियै? कथी भेलै से अहाँ बाते छोड़ि दियौ, अहाँ सुनबै ले तऽ अहाँ जा फेंट भऽ जेबै। कथी कहै छी, एनर्जीतबा मरि गेलै कहाने? हे, केहन बात बजै छी अहाँ? के कहलक ई गप? कते बढ़िया हम देखलियै 1.5 घंटा पहिले ओहि टोल पर जाइ छलियै, पछबरिया टोल पर, तऽ ओकरा हम साइकिल से देखलियै चलि जाइत, कते बढ़िया छलैया। ये बढ़िया छलै, लेकिन अचानक एकरा मौत भऽ गेलै। अचानक मौत भऽ गेलै? हाँ। के कहलक अहाँके? ये पत्रिका कहलकै। कथी, चलू ने हम देखबै छी कनि। ए अहाँके कथी कहै छी कि घर से बाहर अहाँ नहीं जाओ। अगर एहन गप है ने तो हम जाके बुझ अबै छी सही गप है कि झूठ है। अहाँ केना जायब झूठो के? ये आदमी मर जेतै लेकिन हमरा घर से नहीं निकल देबै। पहिले अपन जिंदगी देखू बुझलियै, तकर बाद दोसर लए सोचब। अच्छा एकटा बात कहू, लाश के कतऽ घरे पर रखने है? नहीं ये घरे नहीं रखने, उ बम बम धामी नहीं है ओकरे ल ल गेल है। बे, तो बम बम धामी लोग रखे लगले है? ये टोल के आदमी ल गेलै कि ओकरा जे है कैसे। अच्छा ठीक है अहाँ जाओ आ हम देखने अबै छी। हे मर गेल रहतै तऽ हमरा ले लेब, हम देखबै। जाऊ ना, हमरा पहिले बुझा दिए ना सही गप है कि गलत है। पागल सब कहीं के। आ बौकला जे बना देलकै जोगिनिया, हो बौकला जे बना देलकै जोगिनिया, आ गंगा धार पर जे भेज देलकै हो, आ मछरी बेंग बिच बिच खाइ छै गंगा धार पर, या या बौ आई उठ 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 जोरे बौआ। बाबा कते काल से इहे गुहार तुहार करी, हट। कहाँ उठी? तो बेसी बुझी छौ कते काल से गुहार करै छी कि की करै छी। एकरा कोनो छोट मोट डाइनी मारले मंतर कहाँ कल डाइन मारले है लगतै ढौआ कौड़ी के व्यवस्था करा, एकरा हम जिया देबी तोरा कहै छियो। आए हो बाबा, एहन समय में हम कतऽ से पैसा लबी, हमारा ला पैसो नहीं है। छोड़ देबी मरे देबी आ ना ढौआ कौड़ी त हमरा न कही है जियाबे के लागी। लाश उठो लेके जाओ यहाँ से। बाबा केहन बात बजै छथिन, आदमी जे जी जैतै तो ओहिसँ बढ़ि कऽ पैसा भेलियै, पैसा के टेंशन नहीं लो, हम देबै। जमाना खराब है, काम करा करा लियो आ टका न दैया ढौआ न दैया, फ्री में कते आदमी के काम से जिया देले आ से जीजी के ओनी ऐस मत करिया ढौआ न बिया देले। बाबा ओहि के टेंशन नहीं लो, हम देबै, कहलियै ने हम देबै, हम केहन छियै नहीं छियै ऐसे हिन जो नहीं है। अच्छा ठीक है, तो जे जिम्मेवारी ले लेला पैसा रुपया के तो हम एकरा ठीक कर देबै, अभी चल के यहाँ से जतै तो देखो। गुरु दीनानाथ प्रकट हो, प्रकट हो हमर देवी, प्रकट हो, कहाँ छे आ जल्दी आ, एकरा जिया दे, जिया दे एकरा। कहाँ कथू है बाबा? ये इतना जल्दी जी जते आदमी मरल है बेहोश, अभी चाव में पड़ गेली, एकरा धीरे धीरे नहीं कर प्राण वापस होते। ए देवी दिखा तो अपन पावन, ए ए धामी के बचन फेल न जाए, ला एकरा, ला एकर प्राण घीच के कहै छै, ला यमराज रहल छै, यमराज ल से खींच के ला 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 जल्दी ला ला छू कैला माथा पा धके सोची था ई ठीक होबे करते, टेंशन के कोनो बात नहीं। ए देवी प्रगट हो, प्रगट हो देवी, ला एकरा यमराज ल से खींच के ला। आ केकरा बेटा के ये बउआ बउआ कहबै, हो केकरा बेटा के ये बउआ बउआ कहबै, आनु जागर हो मैदान में हो। उठ उठ उठ, हे देवी लाज न लगी छौ तोरा, हमर बचन तू फेल करबी छे, हमर बचन तू फेल करबी छे, ई जेने सुतल तेने एकरा उठा उठा एकरा। ए देवी प्रकट हो, प्रकट हो। रे धमी बा तू केतनो फूक ले, उ त जिए वाला त हौ नहीं आब, अकेला कि हमार गुरुआइन के चपेट लागल है। हे दिनकर दीनानाथ कनाहितो के जी जाए, केकरो बेटा है केकरो भाई, हम तोरा 5 किलो लड़ू चढ़ेबो, गोर लगै छियो।